एको रति जे हमर महतारी घरे रहितै, सुनसान घर छोड़िके आ खुजले घर छोड़िके गायब भऽ जाइ छै। कुत्ता कोनो दिन घुसि जती घरमे तऽ बस। या। गै, हम अही गेलियो आ हम चलि एलियो। तू जो ना, रहरी उहरी देखियै, धान उन देखियै, बकरी पटरू सब चरा देतौ, माल जाल चरा तऽ तू देतौ। कतऽ गेल छले हँ? जाइ छली हम ओही जा, तऽ हमरा नहि मन कयलक जाय ला, तऽ हम चलि एलियै। हँ, आ हम खाली चौरिये में रहू। तऽ हमहूँ तऽ जाइ छी कि आइ हमरा मन नहि ठीक हब, हम चलि एलियै। तऽ के चरा लेतै? तोरे रहरी चरा लै छै सब। रे, घास काटऽ वाला सब काटि लै छै। भले काटि लेतै, साफो तऽ भऽ जेतै कि नहि यारी? साफो भऽ जेतौ आ तो कथी लऽ कऽ रहबे? हम कथी लऽ के? रहरी जे काटि लेतौ तऽ दालि कथी के खैबे, चाउर कथी के खैबे? तोरा तऽ खाली हमरा रहै जो मन की खाली घर से बाहरे रहे। ले ले, हम ही छी तोरा काल, तऽ हम जाइ छी। ले जो बा। रे, काल के कहै छै कि धिया पुता के कहै छै? बेटा रहै छै तऽ बेटा के काम नहि आर अबै छै तऽ पिताइए जेबे। हे खोला घूमे अबौ, भट्ठा घूमे अबौ, फ्रीए में देबौ गे ईटा। हे गे टेक्चर वाला, गई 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 बनतो घर वाला। ई टेक्चर वाला बनतो घर वाला। घास तऽ बड़ी बड़ी छै। हाँ, ई घास काटबै तऽ हाँ ढकिया जाय बड़ी जल्दी भरि जेतै। दालि घास कते खाना से कटबै, दाइले ताइले काटि लै छी। असगरवा भैयाके छी, की कहतै असगरवा भैया? चोराके काटि लै छी। देखै छी, कहिया से ओहि मर्दाना के कटै छी खेत ला जाई खेत ला, भूर छोड़ देले है, सब मूस भूर भूर कऽ दै है। बाप रे, धान तऽ कमाए वाला भऽ गेल है, एते जल्दी खर पतार भऽ गेलै जे ये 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 फेंको ये ये हे। मालूम है ककरा मछार पा ककरा महार पर घास कटी छी से? हाँ हाँ हाँ, ककरा में कटै छियै? बाप रे, केहन चंडाल है असगरवा। असगरवा के मतार एते नंगटीनी है, हमर बगल में खेत जे एक रति पोखरी के पानी जाय दे है आय अकरा महार पर जे कट छी। आ देखियो त खेड़ी बुनने है। कहाँ खेड़ी बुने से घास? कथी? कटै छियै तऽ कोन दुन दालि अथी केले है? कथी ला कटै छियै? है, दालि कहाँ कटै छियै भौजी? गय में, गय में। है, कथी में आ गई में? उड़ीद केना काटि लेल? कते अथी छियै, दोसर के बाली नुकसान करै छी तऽ माया दया नहि लागे? मालूम ना कतेक महग बिया बाली बिकाइ एखन आय। है, कता गेलै भौजी? एना के कटा करलियै? गेलै। नहि कता कोनो गेलै। बच्चा छी से? नहि पकड़ेला घास तऽ पकड़ा गेलै। ए, हम दालि कहि दै छी फेकुआ, अहाँ बड़ा अथी छी। हमर धान दिस गेली तऽ हम टंगरी तोड़ि देब, बुझली कि ने? नहि भौजी, अहाँके धान दिस हम जायब। हाँ, हम कहि देली, हमरा आर दिस नहि जाब। लहरी रोपले छी, केहन आदमी सब है। कतऽ सिहो बीचमे चलि असगरवा भैया के कहि ने तू भैया चलि। हकिया भरि देतै एके मिनट में, आब तऽ भैंस के खिया देबै सब दालि पूछलक। हम चोर, तू हमर चोरनी, आ दुनू गोरा मिल के चलै छी चकोर में। हमर साली, हम तोहर जीजा। हाँ। हाँ। लगै छै छुछु नार आ तू हमर खाने भेल ना, हम खाने कर साली। हाँ, तऽ तू हमर साली छी ने। तोरा ला शरम नहीं छौ? ला शरम। ई कथी करने छी? है तो पत्ता तोड़ छै, अपने छियै। ई अपने छियै? हाँ, तोड़ छै, बकरी के देबै। हमरा नहीं लगै छै तोरा अपने छियौ। अपने छियै। तखनी से हम ओतऽ से नुका नुका के देखै छली। आँय? तू एना के ताकि के, फेर एना के ताकि के, फेर तोड़े छली, फेर ताकै छली, फेर ताकै छली, फेर तोड़े छली। अपन रहै छै तऽ लोग एते नहि डराइ छै, बुझली ना? तू पक्का चोरी चोरे छी। है, चोर नहि छियै, हमरा चोर नहि कहै ने। ई गाछ हमही रोपने छियै। कहाँ है घास? कहाँ दुनी चोरा लै छै तऽ अथी चोरा लै छै। कतऽ है पानी सुखल खेत में के? हमरो मतारी जे रहै छै, एक रति जे है छै, कोई कतौ है चौरी में आ तऽ एकरा कहानी चोरा लै छै। जाइ छी मुहार पर देखे, अपने मुहार पर केना है। कखनी एलही साली? तखन देली भाषण करे फोकटिया। जाइ छै, हमरा दीदी ताकैत हेतै। हे, कनि गप कर ने। नहीं छै फुर्सत, दोसर दिना की कहि देबौ। चोराइ छी ना लोग के घास? तोरा रुक, चोर नहीं तन। चलि गेल। हमरा तऽ घासो नहि फड़ल छै, ढकियो नहि फड़ल छै। ई कटबै हँसुआ। अरे अरे ए, अरे अरे रे सर फेकुआ, सब हमर मतारी कहै छै कि जो खेत में जे है छै, जेहन से आदमी सब जे है से राहरि काटि लै छै, तऽ ई रे सार ये करे पर रहै छै रे। तोहर लहर कहाँ कटलियौ? घास कटै छली। हे, नहि उठा ने ओ। हो बाउ, हो बाउ, इस ई तऽ हमर रे सार रे भाग रे बाउ। रे हो। सार रे, तो हमरा चल। सार टुटलो दाँत सार, बोल, टुटलो दाँत सार। असगरुआ के खेत में सारा चोरी सार, 32 के 32 तोरे, अभी तो दुइये गो टुटलो हुआ। की बुझै छै तू रे? की बुझै छै सार? चोर नहीं त चोर के घर में सर। बजो सार, केकरा बदबी छै? बजो सार, नहीं त घास काटना है। हमर दाँत तू तोड़ली ने? हाँ। काल्हि हम तोहर दाँत तोड़बौ। हमर काल्हि सर हम तू देखै छी। देखै छी। देखै, पंचायती बैठबो अखन तक गाम में। हम गाँव में पंचायती सारे बैठबो। भला आदमी के काबू त चल जो, त जीवा खींच लेबो राख लगा के। हमरा पूरा जी खींच लेबो। आगा भाग, भाग। सार। भाग। सार। रह रह, तोरो तोड़बो हम काल्हि के। पकड़, रुक रे, त तोरी है। रह, तोरा काल्हि के रुक रे, सार, तोरा रुक। काल्हि देखबै छियौ, रह। रुक। सार नहीं त भाई गेल है, दांत तोड़े छै। आ ना सार, बाप के जिम्मेदारी रहो कहता। इस सार देखो तो पूरे आ सार हमरा पर पंचायती बैठाबे। चल, हम सार देखाबै छियौ। हम जहाँ से गाँव में देखबो तब बुझिए सार हो तू बाप से भेंट। बाली नुकसान करे के जे है से बांध छूटतो सार।